रिश्ता के जान। आइ तऽ बड़ खुश छियौ हम गल दाँत वाली। देखलियै, जहिना तीर मारले तहिना निशान लागि गेलै ने। हाँ डार्लिंग, एगो बात जे कह, तोहर प्लान सक्सेसफुल भेलौ। कते दिन पर हमर बात भेलैया ने? हाँ डार्लिंग। जे जे कहलियै से से भेलैया ने? हाँ डार्लिंग। एगो बात कहै छी। कहू ने डार्लिंग। अहाँ बहुते दिन पर हमरा आइ डार्लिंग कहलियै। हाँ डार्लिंग। अहिना निमन निमन काम करबै। हाँ। अहाँ हमरा कहबै ने? हाँ कहबै कि सब दिन डार्लिंग कहबै, निमन निमन काम करबै तब ना। ये तऽ एगो चुम्मा दू ना। फाक बही के बीच में तो तोहर दांते काल हो, केना के चुम्मा लेबो, उहे डिस्टर्ब दऽ देतै हमरा। दो सारा दुआ बही के कखनो ने निमन बात बजैया। देखी डार्लिंग। हाँ। तोरा पर पूरा विश्वास हो हमरा। आब देखियौ आब की की हम करै छी। एकटा बात कह तऽ दांत वाली। सारा दुआ कही के लगले कते निमन डार्लिंग छल कहने, मन फुलि कऽ गदगद भऽ गेल छल, आ एखने दतवाली ततवाली। जा गलती भऽ गेलै, बाय मिस्टेक डार्लिंग। हाँ कहू राजा जी। एकटा बात कहता डार्लिंग। हाँ कहू ना। विक्की के अंशा के जे बियाह भऽ जेतै तऽ दुनू के जोड़ी मस्त रहतै ना। अब पूरा जमीन जैठा तऽ अपना और के हाथ में रहतै ने। हाँ हम मलकाइन, हम मालिक। हाँ चल डार्लिंग। चलू राजा जी, ये खुशखबरी जाइ छै कलुआ के देवाला। हाँ। आ कहबै कथी, ये सरदुआ के घर से भगा दे। भगा तऽ देलियै या। हाँ चल रानी तू मेरा जा। सुन ता, अपन लला के नहीं देखे छी, कतौ गेल है की? आई आई यहाँ के ओकरा पर ध्यान धइने रहे छी कहू त। आब उ जर जवान है, घूमते फिरते ऐश मौज करते, धिया पुता जका खोजत रहे, उ धिया पुता अब नहीं रह गेली से हेरा जैते। कल्लू दादा अब यहाँ के लल्ला तोरा गेल कतल्ला। पहले खुशी हो। हाँ, पहले खुशी हो, खुशी हो। खुशी, खुशी, रे खुशी। खुशी कथी के रे? नचबे करबे, कूदबे करबे कि कुछ कहबे? नहीं पहले मिठाई खियाओ। हाँ। खियाओ ना। रे कौन खुशी में? पहले बकना। ए बकू। कहि दही। एगो बात कहै छियौ कल्लू रे, ओ छोरा नौकरवा के लत्तम जुत्तम कऽ के घर से बेइज्जती बात कऽ के भगा दे। हाँ। याब बुझ कल्लू, तोहर लल्ला के अब ओहि संपत्ति के तल्ला के मालिक बनऽ पड़तै। इएह खुशखबरी के बात है। मतलब नहीं बुझला, मतलब आब ओहि सरदुआ के तऽ भगा देलियै, तऽ अंशा जरे बियाह यहाँ बेटा के फिक्स भऽ गेल बुझू। हाँ। उ लड़की पहिने मानतै? जा कोन लड़की बियाह करऽ मानै है, ठोठ पर हाथ धऽ कऽ करैबी पीसै छियै हम। ई ना भेलै बात। रे ई न भेलै खुशखबरी। तब मुँह मीठा करो ना। सब चीज के व्यवस्था भऽ जेतौ। है विनोदवा। जी मालिक। ई ले आ मिठाई लके आ, आ ई दांत वाली के, आ ई सार चनुरा के भरि पेट खिया। कथी भेलै मालिक? रे हमर बिक्की बेटा के शादी फिक्स भेल, एहि दुआरे। ए कथी मुंह देख छी जना? मालिक हमरो सबके कनिका मनिका दीती, हम सब पार्टी करती। सही बात है। ले मौज कर तो सब। ला होते मालिक, तो हम आबै छियै। देखला ही बड़े छले है कहत, ए, दांत वाली के बुते कुछो नहीं होती, इहे दांत वाली दांत के कमाल तो देखा देलका। हाँ मान गेलियो, एहि बेरी मान गेलियो। हे सार हे। ए ओते छोट भके हमरा घर वाला के तू सर कबे एके थप्पड़ मारबू ना। ए एकर जीजा लगबै हम जीजा। हाँ। सुन ना, तोहर बिक्की के अंशा के जे बियाह होता ने, जते पैसा होता ओहिमे से हमरो सबके बांट होय के चाही फटवारा। पैसा कम आ संपत्ति तो ज्यादा भेटतै। हाँ। ओहिमे से आधा आधी हमरा दिअ पड़तौ, गद्दारी नहि। रे आधे आधे के तो बाते भेलो ना। हाँ। देबो आरो किछ ना। कुछो नहीं। हैं? कुछो नहीं, भोज कनिका हमरा घरे के पहुंचा दे, गाँवो में परसों भी लोरू। सबके हेतै, सबके हेतै। चलू ये, चल। चलू ये, चलू। चल। ओ मेरे डार्लिंग, हाय मेरे राजा। बाप रे, कते नीक खुशखबरी सुनेलकै या दांत वाली। अरे वाह, पहले बार एहन खुश छियै। कते बड़का भागिन छी हम। एकटा तू दुनू हमरा प्यार करै छलै, तू छोड़ि कऽ चलि गेल। अटीबा हमरा से प्यार करै छलै, ओते प्यार हमहूँ करली, लेकिन वो छोड़ि कऽ चलि गेल। जय सिया राम, जय सिया राम, जय सिया। सकेला कोन है कथी भेलै फेनो? जय बजरंग, जय सिया। बौआ, कथी ने के कैला कोने छी? हमरा जीव उड़ै है। आँखि के निकाल देलकै ताहि दुआरे कोने छी? आँय, कथी भेलो? कही ने हमरा, कही ने। हम दोस्त नहि छियौ ने? कही ने हमरा, कथी भेलो? कथी भेलो, कही ने। ओना कनबी तऽ होतस बड़ बेटी। हमरा टेंशन होइए। बहिनो, कथी भेलो? हमरा कोनो बातके दुख लागि गेलो तऽ कैला कनै छै बेटी? कैला कनै छै? कही हमरा, कथी भेलो? दुश्मन, हमरा माय बाबू के बहुत याद आवे। चुप हमर बच्चा, चुप। कथी करबी, भगवाने जब निर्दयी भऽ गेल। चुप बच्चा, हम छियौ ना, हम छियौ ना। हम तोर माय बाप दुनू बनबो के नहि कान। एना जे कनबी तऽ हमरा नीक लागतौ? आँय, चुप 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 बच्चा, चुप। साँचे तू आँटी ला नहि कनै छी? पता ना, आँटी चलि गेलो ताहि दुआरे कनै छी ना? पता नहीं भगवान एते छोट बच्चा के साथ कैला एना केलकै। एते छोट उम्र में माय बाप के साया हटा देलकै आ ऊपर से एते दुख। चुप बच्चा, चुप। मन खराब हो जेतै। उठ उठ, चुप ना बच्चा, चुप बच्चा। या ना सांप के पोसतै जे ई अपने मालिक के डोसी है। हे भगवान, तू हमरा साथ हमेशा कैला ना करी छा? जे गलती हम कहीं नहीं छी ताहिके सजाए हमरा कैला मिली? हमरा सब आदमी आरोप लगा के घर से निकालि देलक, जबकि ओहि लड़की के हम चिन्हबो नहीं करै छियै, ई कहियो देखने छलियै। मलकिनी अनसा, मलकिनी अनसा के एहिमे कोन गलती? ओ सब जे देखलकै से बुझलकै। हम केना करू, कुछो नहि फुराइए। एना नहीं रुकबै हम। जे गलती हम कैनी नहीं छी ताहिके सजाय हम केला भोगबै। हम ओहि लड़कीके पता लगबै, अपने आपके बेगुनाह साबित करबै। मलकिनी सब हमरा बारेमे कते खराब सोची होतै, लेकिन हम खराब नहीं छी मलकिनी, हम खराब नहीं छी। हम अपने आपके बेगुनाह साबित करके देखायब अहाँके। जतऽ भेटै ओहि लड़कीके ढूँढऽ पड़तै हमरा, जतऽ भेटै ओकरा घिसिया के लऽ जेबै ओहिया आ सच्चाइ उगलबाबै हम। अभी तऽ आठी कान नहीं, काना के टाइम ना हो। यो माय गे, मर्दबा कतऽ चलि गेली? भोरे से रही गायब भेल, हमरा तऽ कुछो नहीं फुराइयो। मरकी वाला या करती नहीं घर में रही होय। ए कथी भेलै, केला ना बजै छी? बसती नहीं तऽ कथी करती? आय कतऽ गेल छली आय? ए भगवान, कतौ बाहर रहै छी गेल तेना बजला से हेतै? लिए ई ढौआ धरू। ये काम नहीं धंधा करै छी, एते ढौआ अहाँ कतऽ से आनै छी यै? हम कतौ से लबै छी, तू टेंशन नहीं ले, बुझलही? नहीं, यहाँ कोनो काम नहीं उम करै छी या दिने दिने सब दिना ढौआ आनि आनि के हमरा दै छी, कोनो गलत काम तऽ नहीं करै छी नहीं? हे भगवान, तू कैला ई बात सब पूछै छै? हम बाहर रहै छी, ओहिया काम धंधा करै छी। आब काम तू देख जेबही जे हम कथी करै छी नहीं करै छियै। आ दिने दिने यहाँ के लुक चेंज भेल जाइए। हे पगली, कल्लू मालिक के आगा पाछा करऽ में हमरा ई ढौआ मिल जाए तऽ हमरा कोन जरूरी है मेहनत करऽ के? ए तब चमचागिरी वाला काम स्टार्ट कर लिया। देख मौगी, दिमाग नहीं खराब कर, बुझलही? जतऽ से लाइव के दै छियौ तू खाली धरने चला, घर चलो, ज्यादा दिमाग नहीं चलो, बुझलही? हमरा कोन मतलब, अहाँ कतुक से पैसा आनि आनि के खाली हमरा दैत रहू, हम घर चले अबै, हमरा खाय लागी भेट जाही नहीं भऽ गेलै। हाँ तऽ अतना ही पर रह, हम कुछ करै छियौ ओहिके टेंशन नहीं ले तू। चिन्हले हमरा? हम नहीं चिन्है छी, के छी अहाँ? छोड़ू हमर साइकिल। एते जल्दी बिसरि गेल हमरा? हम नहीं चिन्है छी अहाँके, हटू ओतऽ से, जाय दिअ हमरा। चुप! हमर जीवन बर्बाद करके अभी तक नहीं चिन्है छी? तोरा बाप से भेंट करबो हम। देखू हमर रास्ता छोड़ू, नहीं तऽ हम आदमी सबके बजा देब। आदमी सबके बजेबे? हल्ला कर, हल्ला कर, कोन बाप अभी बचबा हल्ला कर तू, तू हमर लाइफ बर्बाद कर दे। हल्ला कर, चिचिए चिचिए। बचाओ, बचाओ हमरा। आई हमरा से तो क्यों नहीं बचल? चल तू आई। बचाओ, बचाओ, कोई छी, बचाओ, छोड़, छोड़। अइया क्यों नहीं आता? तोरा दोसर की जिंदगी बर्बाद करे में बहुत मजा लगे ना? आज तोरा बताबो, तोर जिंदगी आज हम बर्बाद करबो। ओए, बोल हमरा साथ तू एना केला गेले? तोरा तो हम चिन्हबो नहीं कर छियौ, कहियो देखनहु नहीं छै तोरा। बोल भाई, तोरा दोसर जोरे सुते में बहुत मन लगियो ना? आज तोरा हम बताबै छी कि दोसर जोरे सुते के मजा की है। ना, गोर लगै छै, हमरा छोड़ दे, हम कतौ नहीं गेने छलियै, हमरा बस कहलक केओ करला। कहलको? के कहलको? नाम बता। उ एकटा जे बुढ़िया है से हमरा पैसा देने छलै ई काम करऽ लागी। कथी बुढ़िया? ए दांत वाली? हाँ हाँ हाँ। दांत वाली कहलको ना? उठ तू, ई बात तू अभी तक हमारा बजले ना, चल वही 10 आदमी के बीच में तोरा ई बात बाजब। नहीं, हम नहीं जेबै, हम नहीं नहीं बजबी? नहीं। सबके सामने हमर बेइज्जती कर भेलौ, हमर बदनामी कर भेलौ, आ सबके सामने तू नहीं बजबी ई बात? आ नहीं बजबे ना तो तोरा टांग के उठा के ल जेबो हम। बोल चलबे कि नहीं चलबे? नहीं। नहीं चलबे? हम नहीं जाब। नहीं जेबे ना तहिए तोहर जिंदगी बर्बाद कर देबो हम। ना ना, हम जाए के लेल तैयार छी। जेबे ना? हाँ। आ वही सच सच बजी है। हाँ, हम सब सच कहबे। चल चल। मलकिनी, अनसा, बाहर निकलो। आठी, ई लड़की के लगो खिलाई है। मलकिनी, बाहर आओ। माइके, ये छोरी के लको कला चले लिया। मलकिनी, बाहर आओ। बाजो। मलकिनी गजदार हम नहीं, गजदारी दुनू है। ए सर, मुंह संभाल के बात कर। है, सही सही से बतो, सच्चाई की है बता। वो कथी बतैतै? आय गलती करै छ तू, अब ओकरा कहै छी बतावला। चुपचाप निकल। कहि दै छियौ ओतऽ से निकल जो, हमरा तोहर कोनो बात नहीं सुना के हो। मलकिनी गोर लायक कहै छी, एक बेर ई कथी कही एकर बात सुनि लिअ, ताहिके बाद अहाँ जे कहब से हम करब। अहाँ कहब नहीं आबे ना तो जिंदगी में दोबारा मुँह नहीं देखायब, लेकिन भगवान के लागी आठी के लागी एक बेर एकर बात सुनि लिअ। है, ओहि दिन की भेल रहै पूरा सच्चाई बतो सबके सामने में। ई सही कहै छै, ई बुढ़िया हमरा पैसा दऽ कऽ बजेने रहै। ओहि नौकरबा के दूध में दवाई मिला के छी धऽ देने, ओ सुतल है तो चुपे चापे ढौआ पकड़ आ ओकरा पजिया के सुत रही। आ भोर में हम जाबत उठेबो ने ताबत उठिए ओकरा फंसा दे। जल्दी कर, कहूँ अंधा सब जाई जेतो तब एकर जल्दी सटा। चुप चुप, ये काम करी ध्यान मार कर। आ बहुत ही मजा ये ठीक ध्यान लागल। सक्सेसफुल। I गे फुआ, एहन काम करे तोरा लाज नहीं भेलो एको रति? छी, एहन काम ना ई खानदान के बेटी कहियो नहीं कर सकी है। अहाँ ई खानदान के बेटी कहबा लायक नहीं छियै। दीदी हम नहीं सोचने छलियै यहाँ एते सातिर दिमाग लगेबै, ओकरा एहि घर से निकलबाबे के लागी एते घटिया काम केलियै। दीदी गई अते घटिया आइडिया तोरा दिमाग में केना आलो गे? दोसमाई गई, आइ जे अगर ई हमर फुआ नहीं रहते ना त लात मार के घर से निकाल दियो। छोड़ दे, जेठ आदमी भके एते गिरल हरकत करे में लाज नहीं लगले, अपना से छोड़ के यह संस्कार दै छी अहाँ। आइ जे माय बाबू रहते ना त काट देती एकरा। आइ दीदी, ओ नौकर से अहाँके कोन दुश्मनी? कोन अहाँके संपत्ति हड़प लेलकै से अहाँ ओकरा ओते दुख दै छियै? कहू आठी, आब हम कहै छियौ तोरा, ई भाड़ा पाने है जे लड़की के ओकरा भगो आ तू ओतै रहबी, कोई तोरा नहीं निकाल सकतो। नहीं मलकिनी, हमरा से अहाँके फैमिली में दिक्कत होई ना तो हमरा नहीं रह के, हम नहीं रह चाहै छी। हमर बात सुन, तोरा से ककरो दिक्कत नहीं है, देखै छी तोरा ओतऽ से के निकालै है। हम बस एतबे चाहै छलियै कि सच्चाई अहाँ सबके सामने आबे, ताहिके लागि एकरा लग हम एलियै। हमरा से गलती भऽ गेल, हम तोरा पर विश्वास नहीं केलियो आ एकरा सब पर विश्वास केलियो, लेकिन आब तू कतौ नहीं जेबे, ओतहि रह, बुझली हे? जब अपने घर के आदमी से विश्वासघात करे है त दोसर आदमी पर कथी विश्वास करबै हम? आठी लऽ जो एकरा जतऽ से लैली छी ततऽ फेंका आ तू ओतहि रह, फाइनल डिसीजन हमर। चलो जा। अखन तो कनी लाज करू दीदी। कते नीच सोच हब अहाँके दीदी। थू। अहाँके तऽ हम कुछो कहू नहीं सकै छी, तते मजबूर छी हम, की कहू। चल अंशा। की करू, कुछ नहीं फुराई ये। हाँ अब तो अपना सब पकड़ा गेल, की करबे केना का छौरी के मनेबो करबे। अच्छा ठीक है, तू टेंशन नहीं कर ना। केना का ओ छौरी के कहबे, केना मनेबे? या तो जमे कुछो बात पता लग गेल हमरा घर से नहीं निकाल दिए। केना निकालते घर से? तू तो ओकर फुआ छी ने, कोनो ड्रामा कर ना। हाँ ये ठीक है बात कहली, कर पड़ती। हाँ, कर। यही हमरा से बड़का गलती भ गेल ये। यही आब हम मुँह देखावा लायक नहीं रहने रह गेली। हमर भाई हमरा देख कऽ कऽ बड़े माया करे छल। शांति राख। नहीं चुप बउआ, हम बड़ पापी छी, हम कते बड़का पापी भ गेली ये अगना। शांत रह न, कैला करै छी? ये केना कहि अपना भतीजी के फसलिए, नौकरवा के फसलिए, हम कतौ के नहीं रह गेली, हमरा जीनाइ मुश्किल है, अब हमरा कोई नहीं माफ करतै। देखियौ ना अभी कि नहीं? कहाँ कोई अभी है? या दैया, या दैया, दैया, हम केना करब, हम नहीं रहबे दैया। बात वाली धीरज राख न, धीरज। ये हम सबसे बड़का गलती कर लेलिए ये। कैला कनी फुआ सब कथी भेलिए आब कैला कान लगलिए कथी भेलिए एकरा सबके ये अगना आब हम नहीं रहबै ये अगना ये जहर मारू लब हम खा के मर जाए फेर तू मर जेबही तऽ हम केना के रहबै यहाँ अपना घर चलि जाओ हमरा नहीं रहने यहाँ रह के मन नहीं करैया। मलकिनी कैला कनी छी कथी भेल रे बौआ रे बौआ रे गाय सन के आदमी पर हम कते बड़का कलंक लगैली। हम जिया नहीं चाहै छी, हम जिया नहीं चाहै छी, हम पापी छी, हमरा के माफ कर। या हम केना के जीब, ककरा मुँह देखे बौआ दैया। मलकिनी छोड़ि दियौ ने, जे भेलै से भेलै, जे भेलै से भेलै से ने बौआ रौ, बौआ रौ कतौ पता चलतै तऽ कथी कहतै जे फुआ भऽ के केना के गाय सन के ओहि बच्चा एगो निर्दोषी आदमी के हम फसेलियै। हम नहीं रहबै यहाँ। मलकिनी कोई बात नहीं, अहाँके अपन गलती के एहसास भेल ना, हम भूलि चुकल छी, हम भूलि जायब। केना भूलू, हम कहै छी हमरा जहर आनि दे या फांसी लटका दे, हम नहीं जीबै। की कहियो आटी, भरि राति कनिते है, एकरा अपने आप बड़ पछतेवा भेल। चुप न कहिया करू। मलकिनी चुप भऽ जाउ ना, ना कनी छी अहाँ तऽ हमरा नहि मन लगैया। रे बाबुआ रे तो तऽ माफो कऽ देले, लेकिन अंशा के केना मुँह देखैया। फुआ भऽ के हम कते बड़का गद्दारी केलियै रे बेटा। मलकिनी अंशा अहाँके भतीजी हब, ओहो माफ कऽ देब। लेकिन हम नहीं बुझलियै, हम नहीं बुझलियै, हम नहीं जीबऽ चाहै छी। चुप चुप गेलो गेलो हाँ गेलो ठीक ठीक। नहीं आब नहीं एबै, एबी 1 बजे तब सब सामान लऽ कऽ चलि एबै। हाँ मलकिनी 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 की लगै छी हमरा? अहाँके कहि देने छी नहीं कहला तऽ कहू कथी कहै छी? ओ फुआ मलकिनी हव ना, हाँ से काल्हि के घटना के लऽ के बहुते शर्मिंदा है, बहुते कानि रहल है। कामे तेहन कयने तऽ शर्मिंदा नहीं होतै, आ ओकर नाम हमरा लए नहीं लू। मलकिनी बात बुझू ना, केहू ना हव तऽ अहाँके फुआ हव, अहीँके रिश्तेदार हव ना, माफ कऽ दियौ, बात हमर बुझू। हम तऽ कहिया माफ कऽ दिलियै, अहाँ जाके माफ कऽ दियौ, कोइ चलि जियौ। बड़ कोनी है आ भरि राति खान कनिते है। अहाँ कहै छी तऽ जाइ छी, लेकिन हमरा जाइके एक राति नहि मन करैया। एते नहि गुस्सा हो ना, चल हमरा दोसरके दुख नहि देखल जाइ। एकटा अहाँ छी से कते सुधुआ छी, आ एकटा उ सब भी कते कमीनी है, हरदम अहाँके बारेमे खराबे सोचैत रहे, कहियो नहि नीक सोच। मलकिनी बात बुझू ना, हमरा की बुझाइए ओ सब आब ठीक भऽ गेल। चल अहाँ एते नीक कैला छी? हम एहने छी, चलू चल। खाली आबे कान के स्टार्ट कर। हां आबे। या या गाना शांत रह नहीं कान ना। या या बनाई जी बाई ये ना जे कनबी तऽ हमहूँ कानऽ लगबै। मलकिनी तऽ हाथ छोड़ि दे ना, फुआ देख कऽ कथी कहते? ये भतीजी के कलंक हम लगौली, अब कोना के जीबौ। चुप ना, नहीं कान ना। केना ने कानू गे भतीजी, जहिया से हमरा बुते गलती भेल कोई नहीं बजबैया, सब हमरा अवहेलना करैया, अब हम छी के कथी करू। वाह छोड़ ना, जे भेलै से भेलै, आब से नहीं करियै ओहन गलती, बुझलियै? गे बौआ बड कान है, माफ कऽ दै ना। माफ कऽ तऽ देली ना, आखिर अपने तऽ फुआ है। नहीं कान बात वाली। मलकिनी भऽ गेलै, आब चुपो ना, अंशो माफ कऽ देलक। अरे शरत हुआ सब चीज के जोड़ तऽ तोही दुनू छे। ककरा मारबो, ककरा मारबो, कहू फूलो बाकी नहीं चले, ओकरो मार दै छियै। शांत रह ना। अहाँके कहै छली ना, माफ कऽ देले अपने दुनू को मारि देलक। देखियो आब अपना सबके रास्ता के काट के सफा कऽ देली, मार देली। भऽ गेलै आब दुनू के प्रेम कहानी खत्म। मार देलियै, मार देलियै। यह बात आँखि में ठंडा पहुँचाल, मन शांति भेल। शांत रह। ओते धन लऽ कऽ तो सब कथी करते आय? हमरा दुनू प्राणी के जरूरत है। मर जो। शांत रह, शांत। काटवाली गई कतऽ खो गेलै? नहीं नहीं कतौ। कथी भेलो फुआ, कतऽ हेरा गेल तू? नहीं नहीं कतौ, हमरा से गलती भऽ गेलो भतीजी, कान पकड़ै छी, गोर लगै छी। भऽ गेलै फुआ? तोरा अथी गोर लगै छी, नौकर नहि बेटा छै तो हम तोरा कलंक लगेलियो, हमरा माफ कऽ दे। जे भेली से भेली, आब बिसरि जो। चल। हाँ मलकिनी, उ बात सब छोड़ू ना आब। चल कुछो खा ले। चल। नहीं छै घास काट। ए पागल, कतऽ छी अहाँ? नहि कतौ, अहिए छी। अहाँके आँखिमे अपने आप देखै छलियै। हाँ। अनुषा, एगो बात पूछू? पूछू ना। हम जे चलि गेल छलियै तऽ हमरा याद करै छलियै कि नहि? यादे करै छलियै। यहाँके आदमी हम दिन राति कानैत रहै छलियै, आ एकटा अहाँ छी जे अहाँके हमर एको रत्ती याद नहि अबै छै। केहन बात करै छी? एहिसँ गेलाके बाद हमरा बुझाइ छलै कि हमर दुनिये पूरा उजड़ि गेल। एहिठाम हमर कते बढ़िआँ जिन्दगी चलै छलै, लेकिन अहाँके फुआ हमरा फँसाके बेलगा देलक ओहिसँ। छोड़ू ने ओकर बात सब, लेकिन आब कहू, आब तऽ हमरा छोड़ि कऽ अहाँ नहि जेबी ने? कहियो नहि, अहाँके साथ हम कहियो नहि छोड़ब। कसम खाउ हमर। अहाँके कसम। कहियो नहि जेबै? कहियो नहि जेबै। हमरा पहिल बेर के प्यार करऽ वाली मिलल, ओकरा संग संग हाथ लागि गेल छै। हमेशा हम अहाँके साथ रहऽ चाहै छी। अहाँके आँखिमे अहाँके दिलमे। तोरा एते हिम्मत, एहन अवस्था में तू हमर बेटी से प्यार करबी? हाँ? कथी भेलै दोस्त माय? कथी भेलै तोरा नहीं बुझलो? हाँ? ए ए तो वो क्या हो, क्या हो वो? मलकिनी। मलकिनी हो तो मलकिनी जो रे एहन हुलिया में तू सट के बैसल छे, उनका दिमाग हो कि नहीं हो? हाँ? दोस्त माय, तोरा तो सब बात मालूम हो ना, तब एना केला बाजै छी? हमरा मालूम है, हमरा मालूम है, हाँ हमरा मालूम है। पागल सब। अरे हमरा कह के मतलब ई छलौ, ऊ हो हमर बेटी कते धनिक मनी कते स्टैंडर्ड, आ तू एहन हुलिया में जे ओकरा जरे रहबी त आदमी कथी कहतो? कम से कम एकर हुलिया त चेंज करू। मलकिनी, हम मजाक करै छलियै। ओतना नहीं बुझली, हम कहियो तोरा सबके खिलाफ होबा सकै छियै? आ कही हंसा, एहन लड़का तोरा भेटतौ? आय एहन हीरा लड़का? आय दोस्त माय, तू तऽ डराए देने छली हमरा। ओते डरा गेल छलै से बाते छोड़ू। तू सब कहियो एहन नहीं सोचे कि हम तोरा सबके खिलाफ रहबो, बुझली? हम के ठीक है के बेठीक है हम सब जानै छियै। ताहि दुआरे कहै छियौ कनि ओकर हुलिया चेंज करबो ना, लो जो सैलून तेलून में केस कटबो दाढ़ी कटबो, केना दुनू लगै है? मलकिनी नहीं नहीं लगै छै से। नीमन लागे के बात नहीं है, ओकरा बराबर में कनि देखाबे के चाही ना, तब ना आदमी सब कहते क्या जोड़ी है, नंबर 1 जोड़ी। अंशा सुन, जो लजो सैलून में एकर हेयर कटिंग दाढ़ी कटिंग कपड़ा लता सब चीज चेंज क गेलै है अपन हिसाब से, बुझली? लजो कते दस दस माय, आब शादी करा देबी ना? ये तो शादी वाला तो हम कहै छी एकरा हुलिया चेंज करो। जो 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 जो, जो चल। कते नीक लगे दुनू के जोड़ी। एक नंबर के हीरा है लड़का, हीरा। भैया एकरा तू एकदम हीरो बना दो चकाचक। हमरा दुनू के ना शादी होए वाला है। चलू बैठ जा। बैस। अहाँ ताले केस बनाओ, हम तनी मनी सामान देख के अबै छी। रे कल्लू जादव छियै रे, हमर नाम ल लेबे ना उ काम भ जेतो, टेंशन नहीं लेना। हाँ जतऽ कहलियौ वही पुग। कथी भेलै? ओकर काम नहि भेलै से? राख राख। मालिक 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 सब कुछ गड़बड़ा गेल। बोल ना कथी गड़बड़लो? डरो भैया। रे बोल ना। कहलिया आंटी फेर से घुर के चलि गेल। हाँ ठीक फिर से आ गेलै। हाँ मालिक। साला एगो आंटी के ठिकाना नहीं लगाव सकली दांत वाली बुढ़िया। कथी भेलियो? कथी भेलै? मलकिनी सब कुछ गड़बड़ा गेल। कथी गड़बड़ा गेलै? आंटी फेर से वापस चलि गेल। हे भगवान, तू खाली एकदम बुरा खबर सुनाबै छै। कहियो तऽ नीक काम कर लेगा नहीं। कुत्ता निकाल ले जैसा, निकाल ले तो मार देबो। आई बुढ़िया बुते कोनो काम नहीं होवे वाला है। अहाँ के तो एक रति दिमाग नहीं हवा, सब काम ओइ बुढ़िया से कला सौंप दै छियै। माय कथी भेल? रे एकटा छोट छिन काम देने रही उ दांत वाली के, से निकल के रे उ आठी के घर से निकाल देबे कहल के, कहाँ निकालल के? ए निकाल देने छले मगर उ दू कौड़ी के नौकर फेर घुर के चले ले। रे विश्वास कह के कहने रही ना रे, ओकर विश्वास में लाके तो हमरा घून लाग गेल साला। वो तो अपने अपांग है, ओकर बुद्धियो अपांग है जो तो ओकरा देला काम करे लागी। रे हमर माथा सटे गेल रही से ओकरा दऽ देलियै। अहाँ के तो अक्कल नहीं हवा, एक रति बुद्धि नहीं है अहाँ के। आब त बुढ़िया ने त लात मार के बाहर निकाला। आब त दे पहिले तब बतेबे। अगर जे दांत वाली हमरा दूरा पर आले तो सबसे पहले ओइ बुढ़िया के तो हम मर्डर करबै। बाप रे बा, बड़का अनर्थ भऽ गेल। हमरा तऽ बेइज्जती करबाके करबे केलक, लेकिन कलुआके हम की जवाब देबै, की जवाब देबै? जाइ छियै पोल्हाके कहुना कऽ कहि देबै, बौआ रौ रौ हमरा बुते नहि भऽ सकलो, किछु नहि फुराइ। रे रुक जा, कतऽसँ अबै छै? नहि कतहु गेल छलियै। कतहु नहि गेल छलै हँ? नहि। रे तोरा चुगली पन नहि तोरा गेलौ आँय? कलुआ लग नहि गेल छलै? आँय बाज ना, नहि गेल छलै? नहि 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 गेल छलियै। देखले चीर देबा, चीर देबा। वहाँ कतऽसँ अबै छै? कलुआ लग नहि गेल छलै? आँय दीदी नहि गेल छलै? नहि गेल छलै? हाँ कथी कह, कथी कथी कहलियै? ओ कह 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 गेल छली कथी कथी? आठी फेरो वापस चलि एलै। दीदी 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 चलि गेला कहीं के तोरा एतबे चमचागिरी करते दोगल पानी करते जिंदगी जतौ। आँय हम अपना मन से मिला कऽ कहते चढ़बा। आँय कथी सब तू कहिए झगड़ा लगा लिया? नहि कुछो कहलियै, खाली अतना ही कहलियै कि आठी चलि एलै। आठी चलि एलै? तोरा पेट ने गाछ भऽ जाइ। आँय कुत्ता कहीं के, कुत्ता कहीं के चढ़बा कऽ निकाल हमरा रास्ता से। सरधुआ कोनो जोग रखनी है, कोनो जोग रखनी है। बाप रे बाप, अपने से कहतियै पोल्हा कऽ ई कथी सब कथी झगड़ा लगा देलकै। दुनू प्राणी होते यही भेल, केना कऽ बचब, प्राण बचाब सीताराम। भाई अब छोड़ दही, बूढ़ पुरान के कहल छोड़ दही, जे होते सब हम अपने करबे अकेले। गेल रहली हा लठैत लके गेल रहले हा किछु भेलो मारि खा के होलो छोरा सब आब यहाँ के कहला से कुछ नहीं होवे वाला है ओए बुढ़िया के त हम कल्लू रे कल्लू बौआ रो अनर्थ भऽ गेलो ओए दांत वाली तोहर आबै ला कोनो काम नहीं उठ निकल उठ उठ ऐसे ए बुढ़िया उठ निकाल नहीं तो लात मार के निकालबो बौआ देखी भतीजा होत हमर बात बुझ गोर लगै छौ तोरा तू चुप निकल बौआ खबरदार ऐसा आगू जो कुछ बजली त दांत उखाड़ दम दांत वाली उठ जैसा निकल सुनो सुनो लास्ट एगो बात कर रहा एलिया एहिके बाद हम अहाँ दूरा चुप भेला के निकाल बे तू ऐसा बात क्या कही ना हम कते सतवादी कुछ नहीं कहबे तू निकल कल्लू चुप ये को रति ने सीधे रास्ता ना निकाल ऐसे एगो गप कह कह जे तोहर बात बहुते सुन लेलिए बहुते देख लेलिए शांत भ जाय जा जो जमे गोरा तोरे टा बिखले लहरल हौ हमरो बिख लहरल है जब हमर प्लान कैंसिल भेले ता हमर बात बुझ केना भेलो कैंसिल से कह केना भेलै जाय छौरी जरे ओहि नोकरबा के सुतैने रहियै तही छौरी के पकड़ के केना ने केना ई अथी बा ई मनुख न ई जानवर है ओ छौरी के पकड़ के यागा में आनि देला तब बक भ गेली दुनू प्राणी बुझले चुप बड़ बजले तू जे करे के सब हम करबे तू नहीं कर हाँ रे सान जन्मले गिद्दर आ भादवेले बाढ़ तऽ कहलकै बाबू हौ एहन बाढ़ हम कहियो नहि देखलियै यऽ तकर पर करै छै चुप ए दांत वाली तू खाली फकड़ा कह सके छे काम नहीं कर सके छे आब यहाँ बहुते कोनो काम नहीं होत खाली एकटा खबर देत रहब उ जखन जे अकेले बाहर निकलतै से आबि के हमरा सबके कहैत रहब तब देखियौ ओकर नहीं बुट्टी बुट्टी नोच देलियै तऽ फेर कथी के हमर बात तऽ कोइ बुझबे नहि करै छा कोइ नहि हमरा पर विश्वास करै छा लेकिन हमरो आखिरी चॉइस ये है दिमाग हमर सनक गेल है हमरा होइया जे केना का कहब एकरा हम गर्दन तोड़ू कि लात तोड़ू कि पैर तोड़ू तो खाली गोतबे पर रहि जा ओकर खबर तोरा हम देब जखने देब तऽ ओकरा कतौ नहि है मारऽ के मगज पर मारी हम मगज पर जैसे कि ओ पागल भऽ जाए मरल लाश जकाँ रहतै तब तो ओकरा सब बियाह नहि करतै गे दांत वाली गे गे कतऽ छी गे गे खुशखबरी हो गे दांत वाली बाप रे बा पूरे बेलना बेल लेली लेकिन कखनो मौके नहि भेटै है ई नौकरबा के औकात देखबा के कखन तोक नजर पर पकड़ा जाए जखने देखबे कतौ बहरा गेलै कि झट दबर हम कलुआ दांत वाली गे गे खुशखबरी के बात हो गे के ने रहि गेल है मोन घोर कऽ देने है इतने टाका कतौ से बाप बाप डिरियाइ लगै है कोन टेंशन में रहै छी आ ई बाप बाप डिरिया लगै दांत वाली गे मर गेले मर गेले चढ़वा कहीं के सुन ना खुशखबरी के बात लके आयल छियो त तऽ खुशखबरी बात छै तऽ ढोलक पीटते रहतै कतौ से फूल सुनि लेतै कतौ से अंसा सुनि लेतै बात नहि बुझै छियै सुन ना पहले कौन बात है ता कथी बात है बात है बात है करैया हे भाई सुन ना पहले गुड न्यूज हो कथी अंसा हो आठी ना दोनों मार्केट गेल है आँय? हाँ मारे छी कैलिया एतेक नीमन बात तो एखनी एलै कहल देख वो बात सब छोड़ ई कल्लू जादव लई बात केना जेतै से सोच ना चुप चाप रहू अहाँ अहाँ चुप चाप रहू अहाँके दिमाग नहि है हमरा दिमागसँ चलू बुझलियै हाँ। सोचऽ दिअ हमरा एकर हम इंतजार करै छलियै जे कखनी ई जेतै कथी करू केना कऽ पठाउ सार बेटी कहीं के उ सब बाजार से चलि औतै तब तू काल्हि तोरा सोचते रहबी रुकू ना हाँ हाँ ये ओ जे है चमचा गोलगप्पा हाँ गोलगप्पा के बोलाउ हाँ। ओकरा कहि दै छियै ओ कलुआ के कहतै आ जाकऽ ओहिठाम काम तमाम अच्छा ठीक है त हम जाइ छियौ रुकू ना हमहूँ जाए आँय? हमहूँ जाए सुन ना हाँ संग में पैसा हौ पैसा एखनी नहीं है आ पैसा नहीं हो तो उछा केना मानते फेरो अच्छा हम गछ लेबै दऽ देबै चलो अच्छा ठीक है चल चलो अपना करू ना या या है गोलगप्पा है है सुन कथी भेल सुन ना पहले बात कथी सुन ना कहै छियै एगो बात ए बुढ़िया तोहर बात नहीं सुनबे उधार पुधार राखि लै छै कथी के उधार बजै छै रा पछिलका पैसा देलही तोँ रे सारे तू कौन कमाई कर छी कौन बिजनेस खोलने छी हमरे सब ला चमचागिरी कर छी हम ही सब दै छियो पैसा तब ना तोर पेट पले हाउ जेहा हमर बिजनेस है ओहिमे तऽ हमरा तऽ देबह पैसा कि रखला से हेतै। शांत रह, तोरा पैसे चाही ना, पैसे के जलमल छै ना। हमरे पैसा से पेट भरै आ तब तो हमरा कहै छै पैसा रखने छियै। अच्छा भेलो कथी, कोन काम हो कह? कोनो काम नहीं, एके गो बात है। कथी? तो जो कल्लू के कही गा। कथी? यखनी यमसा आ ये अठीबा जो नौकरवा बाहर गेलियै मार्केट घूमऽ गेलियै तो कल्लू के ई बात कहि दही आ कहियो अपना बेटा सबके पठौते एक बेर काम तमाम। ए ई बात हौ? हाँ। तब तऽ बेसी बजट के बात हो, बेसी ढौआ लगतो। देखियौ तऽ केना बजै है। आँय? अरे आर कैसे पैसा के तोर बाप कमा के दऽ देने हौ कि पैसा गाछी में फड़ से बेसी पैसा दऽ देत रे? ए सुन, 1000 रुपया दिए, 1000 से बेसी नहीं दिए। दीदी तो जो ना दीदी कथी करै छै, तो जो जल्दी से काम भऽ जेतौ तब देबो जो। तऽ इहो उधारिये राखि लेबही तो? कहतै या कह जा जो ना देबो जो ना। लेकिन ध्यान करने रहिए बुझलाई, पछिलको बाकी हो आइयो हो, हम जाइ छी। वास्तव में ई एक नंबर के कुत्ता है। हाँ सुनो, सबटा काम करा लिया, कुत्ता के जूते जूते मारो, हमरे ढौआ से पेट पले। चल आब काम भ जतै। हाँ चल। एगो बात कहू? कत? वो जे जतै मारला कि ना? हाँ। अपनो सब चलो। हाँ। ई नैन से देखबै जब अठीबा के थुरतै मारतै ना तब ई आत्मा के ठंडक पहुंचतै। जाइ छी नैन से देख ले आ कोनो आदमी जे तोरा देख ले, तोरा चिन्ह लेलको तब कथी करबिही? नुका छपा कर रहबै ना, देखबै। हमरा देखऽ के मन है, कुत्ता के मौत नहीं मारलियै तऽ फेर हमर नाम ना। चलो। लेकिन हमरा डर लगैया। डर कथी के? जेबै तुरंते देख लेबै आ चलि एबै। अच्छा ठीक है तब चलो। अहाँ जतऽ लऽ जाउ ततऽ हम जेबै। ओके नीक गाँव के नाम। कोई बात नहीं, अहाँ जतऽ कहबै ततऽ जेबै। हमरा सन आदमी के अहाँ लाइफ बना देबै। बहुत अच्छा। हम कहियो सोचलहुँ नहि छलियै कि अहाँ सन लाइफ पार्टनर हम एते प्यार करब। कौन सा पूजा एक्सीडेंट भेल है? चलियो ना देखियो ना, मर गेली कि जिंदा है। जल्दी भाई। हो हो तो सुनो ना, भगवान सास एना करू ना, एकरा अस्पताल ल चली छी। सास तो चली आगे तो पकड़ा। हाँ उठाओ ना, उठाओ ना। आगे आगे आगे। वहाँ तो मारे है। चल ना चल ना, साथे बात दौड़ के आ आ ये जब तोरा अंता चिल्लल को तब चिंता नहीं, चिंता नुका का देखबे, देखो ना थोड़ी तही के देख ले। चलू ना। देखी तार के चौकी दे हे। चुप ना, मंगनी ने धन भ जाही निक करे धन्य मारे। एक एक टांग तोड़ दे पहले। रे अब कपार फोड़ इस सार के। चल लग जा। आप चल चल चल, देखे छी खाली कपारे में मारे ही, आप तो पगला जेते। चल ना तब देख ले तो ना, चल चल चल। मर गेलो। चल चल। सुनू ना चुपे चापे कथी सब बतिया ये सब सुन तो ले। हाँ जमाई के ना कहू दीदी मुंह हो। हाँ तो वह मुंह से कौन ना केना कहू। जमाई के आंटी के गुंडा सब बार मार मार लगे हॉस्पिटल लागल हबा। अरे हो गठाई लो तू हमरा से मजाक कैले ना त अगाड़ी का दांत हो ना तोड़ देबो हम कह देलियो। ये आके केना यार बात मजाक लगिया नहीं, हम मजाक करे छी, साचो बात है। हे दीदी आई गोर लागी छी, जल्दी जाओ ना हॉस्पिटल, हम सो गेल हबा। कथी आ भेलै ने मजा आबि गेलै। हाँ क्या बुझियो काम तमाम। हाँ भगवान भगवान फेनो कोन मुसीबत चलि अलै। दीदी दीदी चल ना कनका नौटंकी पसारि दै छी। हाँ चलो चलो चलो। कथी भेलै यार, कथी भेलै? दीदी दीदी कतऽ छियै? कथी भऽ गेलै यै? दीदी जल्दी आउ ना, देखियौ ना। हमरा नहि चलो बुझै केना भऽ गेलै। कथी भऽ गेलै यार? कथी ई कोई आंटी के गांव गुंडा से मारल के अस्पताल में अंशु। ये ये यार के मार देलकै ये गैया सा गैया अब केना रहबे गैया सा। चलो ना अस्पताल में चलो। चिचिया तो होता है। चलो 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 गैया गा कथी भऽ गेलै की जाने गेलियै। केकरा त कहते छी चल ना। कि हमर अंशा के केना रहबै या मुसीबत चलि एलै। गे घायल होलो हां घर के कनी ध्यान रखियो, हम सब आबै छी कनी अस्पताल से। ते दीदी जाऊ ये दीदी कोन मुसीबत फेनो चलि एलै की चल जाने हमरा गेलियै। चलू ना दीदी। चलै छी केना भऽ गेलै। आँखि में चोट लागि गेलै। केना भऽ गेलै कोन एहन गुंडा छल की जाने गेलै। केना भऽ गेलै देखियौ। कतऽ आईसीयू बौआ ठीक छै? देखियौ वही हुआ दीदी वही। चलू जाने गेलियै कथी एकरा नसीब में लिखल है। ना देखै छियै रात में। वाह आंटी आंटी केना भऽ गेलियै तार पहले देख ना जीवते है कि मर गेल। के जाने गेलियै कतऽ परानमा है जंगल में फेकले रहियै। चुपे चापे चलू देख चल चल कान में है। आंटी बौआ आंटी आंटी उठना। आगे के सब चलो तू नहीं चिल्ली है? नहीं चिल्ली है बस माई। कैला है ना तोरा सब साथे कैला है ना होय सब दिन कोई ना कोई पीट के चल जाए मार के चल जाए बेचारा एक तो अनाथ आ तई के बाद एते दुख झेलो पड़े। आंटी उठना। यै हाँ केकरो नहि चिन्हलकै बचि गेली अपना सब। केहन आदमी छी भन्ने नहि चिन्हलकै, अगर जे चिन्ह लैते तऽ अपना सब तऽ फँसि जैती ने। गैया गै एते कष्ट सब बढ़िया मौगैते ठीक रहिती। हाँ केहन बात करै छी दीदी? अवस्था नहीं देखै छी कखन कथी बजै के से अहाँ के बुद्धि नहीं है। तै दिमाग ने हौ कहिया कथी बजऽ पड़ै से। अच्छा ठीक है हमरा तऽ छाती फटैया केना कहिया ठीक के साथ एहन घटना भऽ गेलै गे दैया। अहाँ सब ओहिठाम कान खींचैवला काम नहि करू तऽ अहाँ सब बाहर जाउ, ई आईसीयू है, बाहर जाउ। डॉक्टर साहब ठीक तऽ भऽ जेतै ने? हाँ हाँ ठीक भऽ जेतै, अहाँ सब चिंता नहि करू, सब ठीक भऽ जेतै। डॉक्टर साहेब खाली मुड़िए ने मारने मुड़िए ने कनिका नीमन से देखबै। तोरा केना मालूम हो गे फुआ? अहाँ सब बाहर जाउ तब भऽ गेलै, जाउ जाउ बाहर जाउ, जाउ बाहर जाउ, जाउ बाहर। बढ़िया से चेक कर। हाँ हाँ हम देख लै छी जाउ। ले ताली ले आप सार करे जाके ठंडा मिले हमरा सार नो करवा भ के हमरा से टक्कर लेके चले की आ कहै छलै हॉस्पिटल में भरना भेल है तो की भ गेलै त अब सार थोड़ी जीते अब उ मरबे करतै। मरते ने त सार के गाछ में ठोक ठोक के मार विकी भैया विकी भैया खुशी के खबर। कथी खुशी के खबर? ओना नहीं है तो पहले माल निकाल ला। केहन बात करे रो खाली पैसे पैसे ले ले दे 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 राख। हाँ आब नहीं भेलै आब कहै छियै कह। अठीबा के मारने छला ने हाँ। सार पागल भ गेलै। मजा आ गेल। कुछो नहीं बजे है केना केना रे कह न केना केना? देखैया केना का माय एनाहिते केने रहै। माय माय हाँ बेटा कथी भेलौ? बड़का खुशी के खबर। खुशी के खबर? हाँ खुशी के खबर हो उ सारा अठीबा छलो ने सार पागल भ गेलो एकदम मारली उससे। कथी पागल भ गेलो अठीबा पागल भ गेलै? हाँ हमर की सही कहै अठीबा पागल भ गेलै। विकी के बाबू आइए ना अठीबा पागल भ गेलै। हम मालिक एकरा कहै छै कल्लू जादव के बेटा। शाबाश बेटा। अरे एते बड़का खुशखबरी के लेलकी के? हाँ हम लगेले मालिक। तू ले लेना। हाँ मालिक। रे रे अभी तो आप खुशी आली होए के चाहिए। ले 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 मौज कर तो आ ले बेटा, ये अपन जते साथी को अगल ले ना। हाँ। सबके आई जशन मना आ खुशियाली मना। साला आइ बड़का काम भेलो अपन। चल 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 चल। देखी के बाबू, आइ हम बड़ खुश छी। अहाँ कहू आइ कथी खैबै खाना में, हम पकवला तैयार छी। रे ई सब जते भेल ना अहाँ के खुश के लेल, अहाँ खुश तो हम खुद खुश। आब उ नौकरबा पगला गेलै, ओकर तऽ बुद्धि भ्रष्ट भऽ गेलै। आब ओहि बुढ़िया के बजाउ आ हमर बिक्की बेटा के अंशा के शादी कराउ। जरूर कराए। अरे नेक काम में देर किया, आइए बजेबे। होतै, हम बड़ खुश छी। चलो। आरो बाप, ई तऽ चलि गेलै। दाँत वाली, दाँत वाली गई। देखी ना, देखी ना। चलि गेलै। देखियौ तऽ सरधवा मरि गेलै बुढ़िया, ओते काम केना नाश भऽ गेल हमरा। आब की करबै, आब बचि गेलै तऽ। बचि गेलै तऽ ओकरा एहन भगवान के रीत है, आब जिंदगी भरि रहब ओहिना। तू टेंशन कहिया करै छी? थोड़ा ही वो अंशा के रिश्तेदार है, वो तो नौकर है। कते दिन एकर सेवा संस्कार करतै? जहिया भारी पड़ दिया तऽ सार के लात मारि के निकालि देतै। देखै छियै यमसा के आ ओहि फूलो धुम्मी के सेवा तऽ कर कऽ लोकै मार मुँह झरका दैये हन। हे चल ना छी देखै लए, कते दिन के बाद एलै हॉस्पिटल से, पुछबै केना है हाल समाचार सब। हाल समाचार चंग चंग करैया। हे चल ना दाँत बांधि के पूछि लेबै कथी पड़तै। अच्छा चल, जेना होतै मुँह पर कनि कनि बाजि देबै, हमरा तऽ कखनी सारा मरि जाय। हमहूँ तऽ उहे सोचै छी। चल ना, उठ ना, रुक ना। केना है बौआ, ठीक है? आय कथी ठीक होतै ये दीदी? डॉक्टर कहलकै नॉर्मल होय के कोनो ठेकान नहीं है, कहिया होतै ठीक नहीं होतै वो डॉक्टर नहीं कहलकै। अच्छा यमसा ठीक है? ठीक छै भतीजी? हम ठीक छी। चल चल, हम ओतबे छलियै कहैत, हे भगवान हमर भतीजी के कुछो नहीं हुए, ई नौकर चाकर के भयो गेलै तऽ हमरा से टेंशन नहीं है। तोरा तू बचि गेलै ना बस। दूर दीदी, अहूँ कथी कथी बजै छियै? नहीं, कह के मतलब देख तो सब महान छै, नौकर चाकर में ओते ढौआ लगतै हैं? छोड़ि देने रहिते तऽ ये पागल से नीक तऽ मरि गेल रहिते। हमर भतीजी बचि गेल, लाख लाख शुक्र है भगवान के। बे फुआ, तोरा दिमाग नहीं हो? चुपचाप रह, बुझली? बजने तखनी से चुप। देखी हम कहै छियौ एके गो बात, तो जे हमरा पर बजै छै से हमरा बर्दाश्त है, कैला तऽ तोरा हमरा रिश्ता है, तो हमर भतीजी छै। आ ई नौकर चाकर के लऽ कऽ दोसर गोरा मुँह एना करै छै ओना करै छै, मतलब नहि राख, मरियो जेतै तऽ टेंशन नहि कर। गई दाँत वाली, तू चुप ना। दुश्मनो रही एहन अवस्था में तऽ एहन अशुभ बात नहीं बजे है, बुझली ना? से समझा दियौ। अच्छा कोनो बात नहीं। कते रुपया लगलू है एकरा में हैं? कतबो पैसा लगलू ओहिसँ तोरा कोन मतलब है? दोस्त माय के मालूम है ना। एना कैला बजै छै? कहलियै नौकर में कते लगेलही आ से बात पुछलियै। कतनो पैसा लगलै बुझलियै, बेसी पैसा लगलै, लेकिन जान तऽ बचि गेलै ना, उ शुक्र मनाउ। से तऽ है भतीजी। कथी कहलियै कथी 1-2 लाख रुपया हमरा दीते।